बम बम भाई, ई बैग तैग लऽ कऽ तू कतऽ जा रहल छी भाई रो? हम कहीं जाइ छी, वैसे तोरा कोन मतलब है भैया से का? जान तू सब बढ़िया से दुनू प्राणी घरे रहिया। भाई, तू कतौ जाइ छी हमरा केना नहीं मतलब रहतै? हम जेठ भाई छियौ, तू हमर छोट भाई छै। हमर तऽ फर्ज बने है कि भाई के हम जे छै मतलब कोनो दिक्कत भेलै, कोनो दुख तकलीफ भेलै, तऽ ओ चीजके हम समझबै। तू समझबा, तू समझबा। भौजी समझी छौ कनिको? भौजी अपन समझी छौ हमरा कनिको? का तऽ घर से निकालि देलक, घर के धमकी दै छै जे हमर घर वाला आब बना के ई घर गेल, अहाँ न रहि सकै छियै एहिमे, एना कहलक हमरा। देखी भाई, तू जे कहै छी तऽ हमरा दिमाग पर आब पता नहि कथी भऽ जाइए। तू कहबे तब ने, तू हमर भाई छी, एक बाप एक माय के जन्मल दुनू भाई छी। लेकिन तू जे कहै छै तऽ हमरा कनि दिलमे बड़ तकलीफ होइए भाई। तू हमरा खोलि कऽ कह ने, कथी भेलो तोरा दिक्कत? अच्छा भैया, एगो बात कहा तऽ हमर जिंदगी है तऽ हमरा अपना हिसाब से जिए के अधिकार है कि नहीं? हमरा हम तोरा आ भौजी के हिसाब से जीबी से बात कहा। आब हम बच्चा न रह गेली। हाँ भाई, तू बच्चा वास्तव में नहीं छी, लेकिन एहि हिसाब से तू जा रहल छी घर छोड़ कऽ कि गांव समाज में हमरा कोई दिए देतै? हमरा गांव समाज में कथी कहतै? एकटा भाई, सहोदर भाई जकरा ओ नहि राखि सकलै, काल्हि सर उठा कऽ हम जिए सकबै से तू ही कह। तू हमरा कते बड़का कलंक दऽ कऽ जा रहल छी से बुझै छी? देखो भैया, सब बात फाइनल हो गेलै बुझला। हमहूँ घर छोड़ि कऽ चलि एलहुँ पिते खीसमे। आब हमर गर्दनो कटि जेतौ ने तैयो ने ओहि घरके भीतर जेबो। ताहि लेल कहै छियौ, जा अपन बढ़िआँ से तू सब रहा घरे, हमरा जाय दे। भाई, तोरा कोनो तरहके दुख तकलीफ भेलो, हम तोहर जेठ भाई छियौ, हम तोहर प्यार पकड़ू। तू न पैर पकड़ा हमरा, तू न पैर पकड़ा बुझला। हम ही तोरा पैर पकड़ै छियौ, चलि जा यहाँ से तू अभी। भाई सुन ना, केना तोरा हम दे दियौ? हम तोहर बड़का भैया छियौ, तू हमर बात एको रत्ती नहीं मानबही से कह। अभी अभी तोहर बात न मानबो, झूठ फूस के बात न। अभी हमरा जाय दा बुझला, जाय दा। आइ गे दीदी, तोरा हम अंगना में खोजै छियौ, तू बाड़ी में बैठ के गेला ओते सैड छियै। कतनो अपन दिल के समझाबै छी तैयो बम बम के याद हमरा सतावे है, हम कथी करू? दीदी, अगर एहने बात है तो तू हमर बात मान। जब तू ओकरा बिना नहीं रह सकै छौ, ओहो तोरा बिना नहीं रह सकै हो, दुनू ओतेक प्यार करै छी, तो तू दुनू शादी कऽ ले। नहि, ई कभी भी नहि भऽ सकै छै। हम अपन स्वार्थमे आबि कऽ तोहर जिंदगी नहि बर्बाद कऽ सकै छी। जाबत तू अपना पैर पर खाड़ नहि भऽ जेबही अच्छासँ, ताबे हम कोनो फैसला एहन नहि लेबै कि तोहर जिंदगी बर्बाद भऽ जेतौ। दीदी, तू हमरा लागी कैला टेंशन लै छै? तू हमर टेंशन नहि ले, तू हमरा लागी अपन खुशी के नहि मार, तू दीदी शादी कऽ ले। देखी, तू हमर बात बुझ, तू हमर साथ जबरदस्ती नहि कर। दीदी, देखी, झूठे के जिद नहि कर तू। दीदी, अभी ते मौका है बुझलिए, अगर ई मौका हाथ से चल गेलो तो तू जिंदगी भर पछतेबा। हम देखलियो बम बम के बैग टांग के घर छोड़ के जाइत बुझलिए, ओहि लागी तू बम बम के फोन कर आ रिटर्न ओकरा बोला बुझलिए। आँय, से बात है? बम बम घर छोड़ के निकल गेलै? हाँ। हे भगवान, तू कते बड़का समस्या खाड़ कऽ देने छ। हम बहिन के खुशी देखिए कि हम अपन प्यार के खुशी देखिए? दीदी, तू कुछ टेंशन नहीं ले, तू बम बम के फोन कर ना अभी। बम बम खाली हमरा टेंशन ही दी मन रहे, बातें बुझे के नहीं कोशिश करत रहे। उठाओ ना बम बम फोन। हैं? बिजली के हेलो, हाँ बिजली, कहू ना। बम बम, अहाँ कतऽ छियै? सच सच हमरा बताओ। हम कथी कहू बिजली, हम अभी यहाँ से बहुते दूर चलि आयल छी। आब शायद अपना सबके कहियो बातोचीत न होइत। देखू, ओहन बात नहीं बाजू। यदि अहाँ हमरा से सच्चा प्रेम करै छी तऽ जतऽ छी ओतऽ से जल्दी वापस आउ हमरा लग, प्लीज, गोर लगै छी। प्रेम तऽ हमहूँ करै छी अहाँसँ, लेकिन जब अहाँ हमरा से शादिये न करबै तऽ हम कैला घूमि के आउ? ठीक है, अहाँके शादी करे के मन हवा तो वापस आओ, हम शादी करे के लागी तैयार छी। अहाँ रेडी छी ने तऽ कोनो बात न, लेकिन अभी घरे जाइ से पहिले कोनो मंदिर में आओ, शादी करै छी ताहिके बादे घरे जेबै। ठीक है, अहाँ आओ, लेकिन एगो हमरो शर्त यऽ, यदि हम अहाँ से शादी करब तऽ अहाँके हमर घर में रहऽ पड़त। हम अपन बहिन के छोड़ के और कतौ नहीं रह सकै छी। अच्छा ठीक है, हमरा मंजूर है बुझली। हम अभी छी अभी रिटर्न ओहि मंदिर पर, अहूँ तैयारी होके मंदिरे पर आउ। कतऽ छियै? कतऽ छियै? अरे बा, घर तर बंद है, कतऽ गेलै? ये कतऽ गेलियै? बाड़ी तरफ है कि कतऽ है? अये अहाँ ये छी, हम आगना में बापे पुते चिचिया छी, हल्ला कर छी, अहाँके किनको दिमाग नहीं है, आवाज नहीं सुन छी हमर। कथी भेला से ओते परेशान छी कहू ना? कथी भेलै? बम बम के अहाँ कथी कहलियै जे घर छोड़ के भागि गेलियै? कथी भेला? छौरी मौगी के चक्कर में पड़ल है, वही लागी समझैली तो घर छोड़ के अपने मने भागि गेली। छौरी मौगी के चक्कर में हमरा तो नहीं विश्वास हो कि हमर भाई एहन कऽ सके। तो हम झूठ बाजै छियै? उ बिजली नहीं है गांव में के टोला में के। हाँ। वो अनाथ ओकरा से कहै छी हम प्रेम करै छी, ओकरे से जब करब त बियाह करब, न त नहीं करब। उ बिजली संगे? हाँ। जकर मतर बाप मरि गेल है? हाँ। देखी त जकर कोनो अथी नहीं है समाज में तकरा जोरे कहै छी बियाह करबै। एते निमन निमन लड़की खोज देली त केकरो वैल्यू नहीं देलकी, केकरो नहीं। हे भगवान कथी करी आब? से एको बेर हमरा नहीं कहलकै, सोए कहे कि भौजी हमरा बात कल हम निकल गेली घर से। वहे बात कहलिए कि नहीं तो उल्टे हमरे बात कहनी कह के घर छोड़ के भाग गेली। एगो बात कहू त बेटा जखा पोसले छी त बड निमन आ समझाबी कोनो नीच उच के बात त हम बड खराब कर देलिए। ई गप अहाँ सही कहै छी, जेठ भाभी माय दाखिल वास्तव में होय है, उ समझाबे के ओकर फर्ज बने, लेकिन उ छोरा जे कहे है कि ओकरा संग हम बियाह करब बिल्ली संगे, उ कदापि नहीं भ सके है, चाहे जे भ जाए। बिल्ली संगे ओकर बियाह नहीं होते नहीं होते। एक से एक लड़की ओकरा हम खोज छियै तकरा इग्नोर क के ओहि बिल्ली संगे शादी करत असंभव। की कहै छी, हमरा त अपने बड टेंशन होय। आब टोला के जे लोग सब जानते त कथी कहते, बाप मतार नहीं है त भाई भौजाई दुख दे के निकाल देलकी घर से, से बुझी छी कि नहीं? उ गप त हम बुझ नहीं ने छलिए, बुझलिए? अहाँ ओते टेंशन नहीं लिअ, उ छोरा जे जे कहते से हम कह लेब, उ असंभव है, कहिए नहीं सकै छियै उ, बुझलिए? चल घर चल। लू ना हम चटनी पीसबी धनिया लेके अबै छी। ठीक है जल्दी आओ। हमरा बड़ डर लागी हब। हे भगवान, खुशी के दिन में कला डराइ छी अहाँ, केकरा से डर लगिया अहाँके? बहुत बड़का अपना दुनू कोई कदम उठा लेली, अहाँके भैया भौजी की सोचते अपना दुनू देखो कोई? हम पहले और रहली कहले भैया भौजी से हमरा कोई मतलब न रह गेलै, भैया से न डराइ पड़ती ओते, हम छी न। वएह तऽ आ खुशी के दिन है। बम्मा भैया। हाँ। ई कथी देखै छियै हौ? जे देखै छी से ठीके देखै छी बौआ, हम आ बिजली बियाह कर लेली दुनू गोरा। आय हो भैया, तू तऽ चुपे चापे बियाह कर लेलह केना? तू तऽ बड़का गलती कर लेलह। आइ गे, एहिमे गलती के कोन बात है? हमर दीदियो पसंद करै छलै हमर जीजा के, जीजो पसंद करै छलै ओकरा, एहिमे खुशी वाला बात है, तो गलती के कोन बात है? हमरा नहीं बुझाय से बम बम के भैया भौजी तोरा बहिन के अपने तो। ये फ्रूटी बम बम के भैया भौजी अपनावे चाहे नहीं अपनावे, ओइसे हमरा कोन मतलब दुनू कोई के, हम अपना घरे रहबे ना, ओकरा घरे थोड़ी जाके रहबे से। वएह तऽ। छोड़ गया तू कथी आई पाई ताई बजै छै अपने मन से, तो चलू अपने सब धिया पुता के बात में कथी पड़ल छै, आओ। हाय जाओ, हमरा से कोन। जाओ जाओ। भौजी एनहर कतऽ गेल छलियै? ये फ्रूटी बौआ कनी चौक पर गेल छली, काम रहलै हमरा। ए भौजी अहाँ घुमिते रहू, कुछो मालूमो भेल ग? नहीं बौआ कथू न मालूम हमरा भेली, कथी भेली कहू ना? ये होत हमरा कथी, अहाँ के दियर ने हम भैया से बियाह कर लेलक। ई मरके वाला तो घर से भाग के चल गेल छलियै, आब कतऽ से बियाह कऽ के चलि अलै। ए भाभी अहाँ के नहीं रही ओहि दिना कहने बिजली दिया ओकरे दिना बियाह कऽ के चलि आयल ग। ये माँ गे ओकरे से कऽ लेलकी या? देखी तऽ अभी चिन्हलकी या नहीं हमरा, हम छोड़बे कहाँ ये बौआ ओकरा दुनू के सटकेलिया छौरी। कहीं नहीं बोलू हम अहाँ के देवर के पिछाड़ी नहीं पड़ल छी, अहीं के देवर हमरा पिछाड़ी पड़ल है, आ से देखियो फंसा लेबे कल की जाल में की। ए भौजी जे देखली से हम कहिए देलिए, अब जे करब से अहाँ घर के बेटा अहाँ फरियाओ। ये बुआ ये भले कह देलिए, कहू हमरा घरे ने चल जाए उ दुनू, ओकरा दुनू के तो हम देखै छी, अहाँ जाओ तो। जा जा जा। सुनू ना। कहू ना। अपना सब तो बियाह कर लेली। हाँ। लेकिन टोल पड़ोस के आदमी सब की सोचते, अहाँ जे एहि जे रहबै की कहते आदमी सब, थू थू करते अपना सब पोता। देखियो जीवन जिए के है ना अपना हिसाब से, तो समाज दुनियादारी के टेंशन न लू, हम कोनो गलत काम न करिए बुझलिए, प्रेम कलिए अपन प्रेम के हासिल कलिए तो ई कोई गलत काम न है बुझलिए। अहाँ रहै छी खाली टेंशन में, तो हम अहाँके एगो बात कहै छी, पहले अहाँ एहि घर में दुइए बहिन रहलिए, आब हम चलि अयली अहाँके फैमिली के साथ जुड़ि गेली, तऽ आब एहि घर के समस्या हमर समस्या बुझलिए। अहाँके आब कनिको दुख तकलीफ न करे पड़तै, जे करे पड़तै हम अपने कऽ के अहाँके, आ अहाँके बहिन है हमरो बहिने भेलै, ओ केना पढ़तै लिखतै, केना ओकर जीवन बढ़िया होतै, ताहिके बारेमे सोच। जे किछु कहियो, हम बड खुशनसीब छी जे अहाँ सनक जीवन साथी हमरा जिंदगी में अयलै। हमहूँ बड खुश छी। लेकिन एको बात था यऽ। कहू। हम आस छोड़ि देने छली जे अहाँ हमरा जिंदगी में कहियो फेर भेटबै, लेकिन भगवान के कृपा देखियौ, अपना दुनू कोई के एक कऽ देलकै। लो जीजाजी, पानि पियो। लाउ, पानि धरू। आ कहलियै, सुनू, बैठू। आइ से अहूँके बड़का कॉलेजमे नाम लिखा देब, बुझली? बढ़िया कॉलेजमे नीक से अहाँ पढ़ब। खाली अहाँ पढ़ाई पर ध्यान दू। घर के काम जे रहतै हम से करबै। हम अहाँके दीदी मिलके कऽ लेबै। अहाँ, हाँ, अहाँ ओनली पढ़ाई पर फोकस करू। ओ तऽ अहाँके कहै नहि पड़त। लू ने तऽ अहाँ दुनू जीजा साली बैठ के बात करू, हम नाश्ता बना दै छी। जाओ, जाओ। दीदी, हम बना दै छी ने। तू बात कर ना। बैठा न तू। हम बना लेबै नहि। तोरा कथी कहलियो? पढ़ाई लिखाई पर ध्यान दा, बुझला? आ बढ़िया से पढ़बा तो तोरो बढ़िया लड़का खोज के बियाह करा देबो। आयो जीजा, अहाँ हमरा बियाह खातिर केना टेंशन लै छियै? देखो अहाँके तऽ। टेंशन नहि लिअ पड़त। केना न लेबे पड़तै? आब एहि घरमे हम कहै छी, हमही ने भेलियै काम काज करे वाला आदमी, तऽ हमरा न रहतै टेंशन बनल तऽ तोरा दीदी के जब टेंशन देबै हम? ओहन बात नहीं है। ठीके है, जा ताले घरमे, हम कनि बाड़ीमे जरना पांगि लै छी। ठीक है, अच्छा। ये आँय? यहाँ ये गोरा धोइ छी, बड़ा जुलुम भऽ गेलै। जुलुम भऽ गेलै? कथी भेलै? ये अहाँ के मालूम ने, अहाँ के नकटौना भाई बियाह कऽ लेलक कोई छौरी से। हैं, बियाह कऽ लेलकै? हो, ये कते बाजी कहू, बहिर छी कहली कथी, अंगना में तऽ नहीं नहीं आयल। ए अगना के जे हम तऽ दूरे पर छियै बैठल, कहाँ कोई एलै अपना अगना में? ए तब बुझाया बियाह करके वही ओछिया के घरे होइत रुकल की जतै कत। चलू तऽ, चलू ने। देखलियै ना, बड भाई भाई करै छलिया, कटा देलक ने नाक, देखाय मुँह आब समाज में। तऽ हम किया नहि गेलियै एना करते? उ हम जे बुझतियै तऽ, हे भगवान, हमरा तऽ दिमाग नहि काम करिए की केलकै। हाँ तऽ धीरे चलू, अहाँ एतऽ दौड़े नहि सकै छी हम। हमरा तऽ मूड खराब भऽ गेल, दिमाग नहि काम करैए हमरा। क्या बेशर्मी के निर्लज्जी, निकल लगे। बम बम। कथी भेलो? कला एना हल्ला करै छा? अरे, तू ये कथी कर छी? हम हमर ई घर द्वार भेलै, बुझला? तऽ हम कहाँ जायब? इहे घर द्वार भेल तऽ अब यहाँ ने रहब हम। आइए बम बम, अहाँके ई कोरती विचार नहीं लागे? बाप जखा पोसि पालि के बड़का कैलक भाई, आ जै भाई के अहाँ आशीर्वादो लेके जरूरी नहीं समझली। घर से निकालित बेर में ई बात न दिमाग में पैसल न पैसल तू जे ई कहाँ जाते, हमर देवर बौआई ढान आइत। रे बम बम, तोरा 100 बेर हम पूछने छियौ कि तोरा दिल में अगर कोनो बात हो तो थोड़ा खोल के बात। तू कथी कहली कि भैया, एहन कोनो बात नहीं है। लेकिन आज जे तू केलही है, नहीं केलही है कि हमरा सबके इज्जत पर समाज में रहत रही तू। एगो बात कहा था भैया, तोरा सबके जे कहतियो हम कि हम बिजली से प्रेम करै छी, हम एकरा से बियाह करबै, तऽ तू अपनैतू? अपनैतू एकरा? से बात कहा हम। केना अपना लीती ये बौआ? अहीं कहू तऽ, अपना सब कोन अथी के आदमी छै? ई कोन अथी के नीच जात के गरीब है? प्रेम में गरीब आ अमीर न देखल जाइ छै भौजी, बुझलिए? हमरा मन मिललै तऽ एकरा जोड़े शादी कैली हम। से तऽ अहाँ साफ साफ अंदर भऽ गेल छी, अहाँके कुछ नहीं देखायल ले उ। रे बम, तोरा अखन तो हम समझा रहल छौ, अभी कुछ नहीं भेलै। तोरा अगर शादी करे के हो तो चल, हम कराबै छियौ। ई कथी है ई? तोरा इंद्रासन के परी से तोरा शादी करेबो। हमर बात पर, बड़ा भाई पर तू भरोसा कर भाई। देखा भैया, फालतू के बात अब न करा। सूरज पूर्व से पश्चिम उग सकिया, लेकिन हम बिजली के साथ न छोड़ सकै छी, आप कहियो। आब अहाँ सब मुँह कैले तकै छियै? फैसला सुनि लेलियै ना, तऽ जाउ ने। ये घोघ मुही, तू कथी घोघ तर में से बात करै छै? हम अपना देवर से बात करै छी, तोरा से नहीं करै छी। तू फटर फटर बजले छी। देवर भौजाई के रिश्ता अभी जोड़े ओहि दिना कहाँ रहे जब कहीं नेवकेसी करा ले नेवकेसी। आप देवर देवर याद पड़िए देवर। की तोहरी लास्ट डिसीजन है? एकदम लास्ट डिसीजन है। तो तू कान खोल के सुन ले, हमारा नाम है शिवा भाई ने हमरा दुनिया में सबसे ज्यादा इज्जत अपन प्यारा है। अगर तू हमर इज्जत के नहीं ख्याल करे तो तू समझ आइए दे तू दे तो दुनिया में अगर कोई नहीं मिललो तो हमार भाई मिललो। तो कान खोल के सुन ले, कोनो तरह के दिक्कत भेलो, कुछ भी भेलो तो मुंह उठा के हमर दरबार अपन अभिया। सुन ले तू कान खोल। सुन लेली भैया, जा जा। ओतने का हमरा इज्जत पर धावा बोलल के ना, एकरा दुनू गोरा के चैन से सुखी जीवन हम जिए नहीं देबी। हम ई देख लेब। चलू मरे। चलू। चलू। छोड़ू, अहाँ टेंशन न लू एते। बुझली? एते टेंशन न लू। हम गेलियो ओकरा दूरा पर, उहे आइल हमरा दूरा पर। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।